प्रणाम, नमस्कार। हम सब छी मैथिली मचान पर आर I जे छै से फेर वएह तऽ हमर सबके जे एखन चर्चा परिचर्चा आर यात्रा चलि रहल अछि पाठशालामे मैथिलीके लऽ कऽ, मातृभाषा मैथिलीके लऽ कऽ जे छै चलि रहल अइ आर एखन लम्बा चलैत रहत। जा तक अधिकार हमरा सबके नहि भेट जायत, जा तक लागत जे सब किछु सुनिश्चित नहि कऽ लेलियै अपना तरीकासँ, ता तक ई यात्रा जे छै से जारी रहतै। एहि यात्राके क्रममे जे छै से आइ दूटा, एकटा व्यक्तित्व आर एकटा संस्था के प्रतिनिधि अपना सब संगे रहता। आदरणीय माननीय वरिष्ठ साहित्यकार, मैथिली के वरिष्ठ साहित्यकार भीमनाथ बाबू जे छै से आइ अपना सब संगे रहता एहि यात्रा के क्रम में। और संगे ही जे छै से चेतना समिति सँ श्री उमेश मिश्र जे छै से हमरा सबके संगे रहता। 1954 से लऽ कऽ आइ धरि मैथिली संस्था के नाम पर जे संस्था अविभाजित जे छै से आइ तक चलि रहल है, तऽ ओहिमे चेतना समिति के नाम प्रमुखता से लेल जा सकै छै। और हुनका से आशा कयल जाइ छनि जे ओ कोनो भी जे जनसमूह के जनभावना के जे बात छै तकर जे छै से आदर करैत जे छै से बात के आगाँ बढ़ेथिन। ताहि दुआरे हुनकर भागीदारी, हुनकर हिस्सेदारी, हुनकर हुनकासँ सवाल जवाब केनाइ, हुनकासँ अपेक्षा जे छै से एकटा कहि सकै छियै जे एकटा अपन सबके स्वाभाविक जे छै से अधिकार अछि। संगे जे छै से आइ जहन भीम बाबू एता तऽ हुनका संगे हुनकर जे एकटा पोथी छनि अपन समाज आ शिशु शिक्षा के लऽ कऽ एकटा किताब लिखने छथिन, पोथी लिखने छथिन, तहूके किछु महत्वपूर्ण बिन्दु पर जे छै से चर्चा कयल जेतै। एहि क्रममे इहो बात करब उचित जे बहुत लोकके बहुत सारा शंका आशंका जेकि उचित छनि, जेकि उचित छनि जे जहन नव परिवर्तन कोनो भी होबऽ लागै छै तऽ क्या तऽ उत्कंठा होइ छै, कएटा अंदरूनी कहि सकै छियै जे संघर्ष होइ छै, जाहिमे लोकके लागै छनि जे ई जे नव चीजके तरफ हम जा रहल छी। कियाकि आइ धरि जे छै से पाठशालामे खास कऽ कऽ जे छै से प्राथमिक स्तर पर जे छै से ओहि क्षेत्रमे, ओहि भाषाई क्षेत्रमे जे छै से मैथिली नहि रहलै, ताहि दुआरे कएटा आशंका आशंका। और आइ आब आइके जे परिस्थिति छै, जहन से रिपब्लिकके बनै कालमे जहन जहन अपन सबके संघ बनल, जहन भारत एकटा संघ बनल, जहन देशके निर्माण छलै, जाहिमे भाषाई आधार पर जे छै से राज्यके बँटवारा भऽ रहल छलैए, ई सत्य छै जे तहन अपना सबके मैथिली नहि भेटल, मैथिलीके आधार पर हमरा सबके राज्य नहि भेटल, हमर भूभाग नहि भेटल, हमसब बिहारके जे छै से भाग बनि कऽ रहि गेलहुँ। आरो कएटा ऐतिहासिक भूल सब छै जकर बारेमे जे छै से भीम बाबू स्वयं बात करता, उमेश मिश्र जी स्वयं बात करता, पर ओहि सब ऐतिहासिक भूल के नतीजा ही रहलै जे प्राथमिक स्तर पर और ओहि राज्य में, ओहि प्रांत में जतऽ के ओ भाषा अछि मूलतः, ओतऽ ओकर जे छै से कतहु ने कतहु सम्मान, ओकर प्रतिष्ठा या ओकर जगह, जकरा हमसब स्पेस के बात करै छियै, ओकर सार्वजनिक जे स्पेस छै, जगह जे छै से कतहु हेरा गेलै। एहि सब बात के लऽ कऽ जे छै से क्रमिक रूपे हमसब सब साहित्यकार, सब जे जनभागीदारी छनि जिनकर जिनकर सब गोटे के जे छै से मैथिली मचान पर लऽ के आयब और हुनकर सबके मंतव्य जे छनि, तैयारी जे छनि, की छनि एहिमे से जानबाक चेष्टा करब। भीम बाबू जुड़ि रहल छथि, हुनका किछु विलम्ब भऽ रहल छनि। हमरा सब संग उमेश मिश्र उपस्थित छथि, हम हुनकर स्वागत करै छियनि मैथिली मचान पर। और डॉक्टर सॉरी श्री उमेश मिश्र से जे छै से चेतना समिति सँ के स्वागत छनि मैथिली मचान पर। आर हुनकासँ जे पाठशालामे मैथिली छै एहि विषय पर जे छै से हुनकर की राय छनि, की मंतव्य बनि रहल छनि, से सबसँ पहिने जे छै से हम जानबाक चेष्टा करबनि। श्री मिश्र। धन्यवाद सब गोटे के, सविता जी के, जते गोटे एहिसँ जुड़ल छी सब गोटे के सेहो बहुत बहुत स्वागत, अभिनंदन। सबसँ पहिने मचानक माध्यमसँ सतत सुनैत रही बहुत किछु ई चर्चा, हम अपन मंतव्य देने रही अत्यंत समसामयिक चर्चा है और हमरा सबके एक जीवन मरण के प्रश्न है। भाषाई आधार पर भाषा के जे अस्मिता छै, भाषा के जे महत्व छै, ओ जीवंत समाज के कते छै ई ककरो कहबाक प्रयोजन नहीं है। जेना भोजन आवश्यक छै, रहनाइ आवश्यक छै, तेना कोनो समृद्ध समाज या सभ्य समाज, देशी समाज के भाषा के बहुत पैघ योगदान। और हमर भाषा, खासकर मैथिली भाषा, ओकर इतिहास छै, ओकर जे समृद्धता छै, ओकर जे सुदृढ़ता छै, ताहि पर हमसब गौरव करै छी। अपना विभिन्न हमर जे संस्कृति तकर आधार भाषा है। और जे एहि दृष्टिकोण है कि भाषा के लेल जो कोनो एहन किछु जखन जखन नीति हेतै या एहन नीति जे सब भाषा के प्रभावित हेतै तऽ स्वतः जे एकटा सब समृद्ध समाज, सजग समाज है, तकरा सजग होना चाही, ओकरा असर होना चाही। एहि क्रम में हमरा लोकनि लड़ैत रहलहुँ, सब गोटे से करैत रहलहुँ। हमेशा हमरा सबके मांग है कि मिथिला के जाहि ढंग से भर अत्यंत बहुत दिनक बाद हमरा सबके एते पैघ संघर्षक बाद बलिदान, त्याग, तपस्या, कि आंदोलन के बाद अंततः मैथिली अनुसूची में संविधान के संविधान भारतक भारतीय संविधानक अष्टम अनुसूची में संविधान भेटल, स्थान भेटलै, जे एकटा महत्वपूर्ण डेग रहै। लेकिन ओकर बादो जे अष्टम अनुसूची के जे अवधारणा छै, जे ओहिमे लिखल छै अष्टम अनुसूची में एतै, ओकर बाद राज्यक ई दायित्व भऽ जाइ छै कि ओकरा समृद्ध के लेल, ओकरा बढ़ेबाक लेल, ओकरा संरक्षण के लेल विकास करय, कार्य करय। और ओहि संरक्षण विकास में सबसँ पहिल पहिल छै शिक्षा। जो हमर भाषा अत्यंत समृद्ध है, लेकिन ओकर गौरवशाली जँ शिक्षो ओहि माध्यम से नहि भेटय, ओ एकटा कतौ ने कतौ कचोट छै, ओकरा पर असर डालतै। शिक्षो में क्रम में एहन भेलै, आइ जहन हमरा सबके बहुत प्रयासक बाद से हायर एजुकेशन में बहुत यूनिवर्सिटी में शिक्षा आयल, यूपीएससी में आइ मैथिली लऽ कऽ लोग भारतीय जे सेवा है ताहिमे अबै छथि। राज्य बिहार के जे यूपीएस पब्लिक सर्विस कमीशन, लोक सेवा आयोग, तहूमे अबै छथि। कएटा यूनिवर्सिटी में पढ़ाइ होइ छै, लेकिन सबसँ जड़ि जतऽ रूट छै, जे प्राथमिक शिक्षा जे मैथिली में भेटबाक चाही, ताहिमे एखनो तक सफलता नहि भेटल है। बा एना कही कि जे होना भेटना चाही, जाहिमे से होबाक चाही, या शिक्षा के से आवश्यक कऽ कऽ बच्चा लोकनि के, जे बच्चा है जकरा जे ई तऽ आब सब तरह से तथ्य छै जे बच्चा अपन मातृभाषा में, अपन जे बोलचाल के भाषा में, ओहिमे ओकरा ज्ञान प्राप्त करबा में, कोनो चीज के बुझबा में से आसानी हेतै। और ई मनोवैज्ञानिक के कथ्य छनि, शिक्षा शास्त्री के शिक्षाविद के आबैत। एकर अलावे एकटा यूनेस्को के जे एकटा सार्वभौम मानवाधिकार घोषणा एलै, universal declaration of human rights, ई एज ए हमर जे अधिकार की है, मानवाधिकार जे हमर है, मानवाधिकार शिक्षा के क्षेत्र में, तऽ तहू में ओकर जे छै ताहिमे छै एक तथ्य कि शिक्षा से सबके ई अधिकार होइ छै कि माता पिता के ई चुनबाक तार्किक अधिकार छै, ओकरा बच्चा के कोन भाषा में, कोन माध्यम से ओकरा शिक्षा, बच्चा के संतान के कोन प्रकारक शिक्षा देल जाय। तो प्रत्येक व्यक्ति के शिक्षा प्राप्त करबाक अधिकार छै। और सबसे ई छै कि आब तऽ एजुकेशन टू राइट टू एजुकेशनो आयल, शिक्षा कम से कम प्रारंभिक आ मौलिक अवस्था में निःशुल्क देल जाय, जैसा कि बात पहिने रहे कि शुरुओ सब सब व्यवस्था भऽ गेल छै। आ तकर बाद तब तकनीकी आ व्यावसायिक शिक्षा सामान्यतः उपलब्ध होते, ओ आनो भाषा में भऽ सकैया। लेकिन सबसँ छै तऽ एहि क्रम में छै कि मैथिली में शिक्षा नहि देत, एकटा तऽ हमरा भाषा है, लेकिन ओ एक तरह से जे यूनेस्को के डायरेक्टिव छै ओहिमे हमर सांस्कृतिक परिचय जे आ हमर जे ओकरा संरक्षण से मैथिली में शिक्षा नहीं देना है, देना है, हमर जे सांस्कृतिक परिचय है ओकरा से कात राखब है कि जो बच्चा अपना भाषा में शिक्षा नहीं लेत तो ई ओ तो अपन संस्कृत के सेहो धीरे धीरे जते ओकर आवश्यक ज्ञान होना चाहिए या संस्कृत से जकरे लगाव होना चाहिए, ओ धीरे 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 ओ कटि जेतै। और कालांतरे ओकरा जे बुझी, ई जे क्रम भेल से देशक जे सामाजिक संस्कृति छै, हमर जे संस्कृति है ओकरा रक्षण केनाइ, ओकरा संरक्षण केनाइ, ओकरा से जुड़ब हमर एकटा अधिकार है, फंडामेंटल राइट है। और ओ राइट कुठाराघात ओहि बच्चा के प्राथमिक शिक्षा नहीं देल जाए। बहुत रास बच्चा छै जकरा हमरा गाम पर कल रहे, ओकरा कहले कि अरर नेबा चिन्है छी तऽ बुझि गेलै, आ पपीता कहलकै नहि बुझब, ओ लताम बुझि जाइ छै। अमरूद छोट सनक बच्चा रहै, कहलक अमरूद हम नहि चलौ, लताम चिन्है छी, लताम बुझि गेलहुँ। एहि तरहके ओहि तरहक जे चीज छै, एकरा लेल आवश्यक छै कि बच्चा के प्राथमिक शिक्षा में हुए। तऽ एकटा फेर हमसब कहब, जेना पहिले कहलहुँ कि हमरा सबके अष्टम अनुसूची में स्थान भेटल, दोसर बेर शिक्षा जे प्रारंभिक नहि भेल रहै ताहिमे बड़का बड़का सब अखबार में रहै, सब गोटे बड प्रसन्न भेला। ओहि कि ओकर हेडिंग रहै कि 5वां तक अहाँके प्राथमिक शिक्षा में देल जाय। पहिल जे छै से 5म कक्षा तक जनरली अहाँके मदर टंग या अहाँके होम लैंग्वेज है ताहिमे ओ शिक्षा देल जाय। तकर बाद जे छै से दोसर भाषा छै, वहाँ अहाँ आगू बढ़ि सकै छी। से छै एक सेकंड, तऽ ओहिमे छै जे 5वां शिक्षा। और ई एकटा और छै, जहन मैथिली पढ़बाक होइ छै, एखने क्रम अहूँ कम क्रम में सुनैत रही सर, तऽ बहुत गोटे कहै छलाह है कि एकटा प्रश्न जखने भऽ छै कि मैथिली शिक्षा, लेकिन आब जे मातृभाषा हेतै तऽ कहै छै शिक्षा देल जाय लेकिन मातृभाषा देल जाय। तऽ ओहिमे सबसँ पहिने एकटा भऽ गेलै कि हमरा मे जे मैथिली के जे जनसंख्या है, जे हमर जे भूभाग, हमर जे क्षेत्र है, ओहि लोक रहनिहार है, ओ ओकरा मातृभाषा बुझै, ओ मातृभाषा मातृभाषा मैथिली छी, ई जहन लोकके भान हेतै लोक ओहि लए जे लड़त, एहि क्रम में छै हमरा जखन जखन आन्दोलन ओहि पिछड़ जाइ छै। जनगणना यऽ, बहुत गोटे मैथिली के जे होना चाही, जनसंख्या अहाँके 100 है तऽ लिखबै काल हमसब 25 पर आबि जाइ छी। बहुत गोटा है जे जनगणक होइ छै, ओहो ओकरा पुछलनि कनि मनि हिंदी भरि देलनि। ओहिमे सजगता छै कि हमर मातृभाषा मैथिली हुए, आ जो हमर भाषा मातृभाषा मैथिली हुए, ई जे शिक्षा नीति के ड्राफ्ट आयल है और सुझाव हेतै, परिमार्जन हेतै, लेकिन स्पष्टतः ई छै कि शिक्षा मातृभाषा के माध्यम से देल जाय। तो मातृभाषा हमर मैथिली है, एहि संस्थागत रूप से हमरा लोकनि के व्यक्तिगत रूप से और मिथिला मैथिली जे सेनानी छी, मैथिली के जे हित चिंतक छथि, तिनकर दायित्व भेल जाइए ई जन आंदोलनक रूप लिया, गाम गाम सब ठाम एहि आंदोलन हुए, लोक के बुझाबी और हमर जे जनप्रतिनिधि को बुझायल जाय। हमर जनप्रतिनिधि हमरा मैथिली में शिक्षा भेटना चाही, ओ अपन ओ तऽ फेर दोसर दोसर एकर पर्सनल भेल कि ओ अपन चुनावी घोषणा पत्र मैथिली में करायत, बात चुनाव कोई बात के डिक्लेरेशन करायत कि जहन अगिला विधानसभा मैथिली के शिक्षा करब, बिहार में अगले महीना में चुनाव हेबाक है, बड कम समय है, वो सबसे ओ तऽ भेल एकटा फंक्शनल, लेकिन हुनका लोकनि के बुझायल और जन हमरा सबके जते जनप्रतिनिधि आ सामान्यता जे तिनका में एकटा चेतना आवे। आ सब ठाम मिथिलाक बड पैघ क्षेत्र है, उत्तर में हिमालय, दक्षिण में गंगा, कोसकी और गंडकी जे भूभाग है, एहिमे लोक मिथिला एहिमे जे दू तीन टा ओ जे भऽ गेलै कतौ मिथिलाके जे स्वरूप छै, बोली बदलै छै, भाषा बदलै छै, इंग्लिशो इंग्लैंड सन यूरोप सन देश में कनि कनि दिन में ओकर टोन उच्चारण में बदलै छै, तहिना मैथिली के उच्चारण में मैथिली के जे स्वरूप छै कनि चेंज होइ छै, लेकिन मूलतः ई मैथिली छी। एहि भाषा के हमरा सबके सबठाम एक करऽ पड़त, लोक के बुझबऽ पड़त, जन आंदोलन जो करऽ पड़त ओहो करऽ पड़त। एहि क्रम में जते संस्था छै, चेतना समिति के सेहो दायित्व छै, आ दोसरो दोसरो जे संस्था, जेना हमसब एक आध हमसब तऽ पहिले लगभग 200-300 संस्था छी देश में, ओहि संस्था सबके दायित्व भए छै अपना अपना स्तर से लोक में प्रचार प्रसार करे कि हमर भाषा मैथिली थिक, आ जो हमर भाषा मैथिली थिक हमर अधिकार होइया कि हमरा मातृभाषा में शिक्षा भेटत, जकरा सरकारो आब मानि लेलक है। आब पेच ओहिठाम छै कि हमर मातृभाषा मैथिली छी, एहि लए लोक के मुखर होबऽ पड़तै, आगू आबऽ पड़तै, आ किछु गोटे के जे लोक स्वतः आयत, बहुत गोटे नहि आयत, तकरा बुझबऽ पड़तै, ताहि लए आंदोलन करतै। इएह एकर रूपरेखा छै। जी, अपने दू तीन टा जे छै से महत्वपूर्ण बिंदु ओहिमे कहलियै यऽ। पहिल बात की जे चेतना समिति के जे एकटा महती भूमिका छै 1954 से लऽ कऽ आइ तक जे मैथिली के क्षेत्र में, यानी मैथिली के निमित्त जकरा कहि सकै छियै जे संस्था छै, ओ एकटा संस्था में जे छै से स्वयं यात्री द्वारा स्थापित जे छै से संस्था में चेतना समिति के, तऽ अहाँके एकटा गुरुतर भार भऽ जाइए अहाँ पर, एकटा महत्वपूर्ण भूमिका अपने सबके भऽ जाइए, अपने के संस्था के भऽ जाइए। एहि संदर्भ में एकटा प्रश्न अहाँ से जे छै से बहुत पूछब जे छै से हमरा जरूरी बुझि पड़ि रहल अछि। ओ प्रश्न अछि जे 1954 से लऽ कऽ आइ तक, आइ हमसब 2020 में जे छै से बैसल छी, एहिमे जे मैथिली के जे ग्रामीण स्तर पर, पटना में कार्यक्रम के स्तर पर नहि, पटना के इवेंट के स्तर पर नहि, ग्रामीण स्तर पर जे छै से कतेक जे छै ओकर संवर्धन लए या ओकर ओ क्रम नहि टूटे ताहि लए जे छै से चेतना समिति के की सब काज जे छै से रहलनि हँ? देखियौ, एक तऽ छै कि निश्चित रूपसँ चेतना समिति जे कहलहुँ पुरान संस्था छै, सबसँ पहिने पुरान संस्था छै, आ समाजक जे प्रबुद्ध जन हमरा सबके गौरव है कि मिथिला मैथिली के आदर्श पुरुष कहिए, युग पुरुष कहिए, यात्री जी एकर स्थापना केलनि, आ ओकरे प्रभाव छै, कहै छै जेहन वृक्षा बीज होइ छै, यात्री जी के प्रभाव छै कि आइ जे छै चेतना समिति बढ़ि रहल है। और एहि क्रममे चेतना समिति अपना स्तरसँ प्रकाशनक लेल या मैथिली के जहिया भेलै यूनिवर्सिटी के बिहार में जब शिक्षा के मैथिली के एक समय आयल रहे कि मैथिली के पाठ्यक्रम से हटा देल गेल रहे, बीपीएससी से हटायल गेल रहे, तकरा चेतना समिति प्रयास करक, कोर्ट में सेहो ओकरा द्वारा बहुत से काज कयल गेलै, अंततः फेर ओ रिस्टोर भेलै। और गाम गाम में चेतना समिति अपन तो वार्षिक कार्यक्रम छै, विद्यापति पर्व या कोनो कार्यक्रम सांस्कृतिक, ओकर विधा में सब किछु छै, मिथिलाक समग्र कला भाषा सेहो छै, संस्कृति सेहो छै, कला सेहो छै, ओहि लए प्रयास केलक, नाटक सेहो छै, प्रकाशन सेहो छै। समिति के लगभग 150 प्रकाशन छै, जे वार्षिक जे नियमित प्रकाशन के अलावा पत्रिका के अलावा 100 ओहि तो छै। दोसर इम्हर हम सब से चेतना समिति के मुख्यतः कार्यक्रम पटना में होइ छलै, लेकिन किछु पछिला 2-3 वर्ष से हम सब एकरा पहिल बेर एकरा केलहुँ कि पटना से बाहर सेहो लऽ जाय। जेना एकटा कार्यक्रम मधुबनी में, 2-3 टा कार्यक्रम मधुबनी भेल, यात्री जयंती भेल, कर्पूरी ठाकुर जयंती भेल, पूर्णिया में एकटा भेल कि पूर्णिया जेना हम कहलहुँ कि मिथिला किछु भबाक छै, हम सब एकटा कार्यक्रम तेसर साल, और ओकर हालांकि मैथिली भाषा के विकास में संवर्धन में पूर्णिया परिसरक योगदान, आ ओहिठाम जहन लोकके ओहि ओ कार्यक्रम भेल आ बहुत नीक भेलै, ओहिठाम लोकके बहुत किछु एहनो बुझल नहि रहै। हमरो सबके आश्चर्य रहल बहुत गोटे के, आइ जे सबसँ पहिने विश्वविद्यालय स्तर पर कलकत्ता विश्वविद्यालय में से मैथिली के पढ़ाई भेल। विश्वविद्यालय में सबसँ पहिने 1916 में कलकत्ता विश्वविद्यालय में मैथिली के पढ़ाई भेल आ ओहिमे जे सबसँ बेसी योगदान रहनि से बनैली स्टेट के और स्वर्गीय ओतऽ के ठाकुर जी छलाह तिनकर। तो हम सब जहन ओतऽ कहलियै कि मैथिली के विश्वविद्यालय स्तर में बिहार से बाहर शिक्षा में प्रारंभ करेबा में पूर्णिया परिसर के सबसे बेसी योगदान छै, ई बात ओतौ के हम सब लोग के नहीं बुझल। तें पूर्णिया भाषा हम सब इहो एहिठाम कहल गेल, विभिन्न जे वक्ता रहा छलाह है कि असल अहाँ पूर्णिया में जे बजै छी वएह असली मैथिली छी। तें ई कखनो नहि सोचू एखन भऽ गेलै कि सीमांचल के भाषा भऽ गेल तऽ बज्जिका भाषा, ई हमरा सबके प्रयास है। और ओकर बादो एखन एकटा हमरा सबके प्रयास रहै कि मोतिहारी दिस सीतामढ़ी में कार्यक्रम करी, श्री मोतिहारी बहुत गोटे मैथिल रहत, तें आन आन ठाम जाकऽ सेहो चेतना समिति कार्यक्रम करय आ हुनका में ई एकटा जे होइ छै भावना ई सुदृढ़ करा कि अहाँ जे छी से असली मैथिली बजै छी। कखनो कखनो जे मैथिल किछु गोटे हमरो में किछु गोटा एहन छथि जे एहि जकरा अहाँ सब मूलतः हमसब पंचकोशी कहै छी या मधुबनी दरभंगा, ओकरे हमरा सबके निश्चित मत है कि जे भाषा अहाँ बजै छी वएह मैथिली छी, ओ जे बजै छथि ई नहि छै। मैथिली समग्र मिथिला क्षेत्र में जो लोग बजैया कनि ओ व्यतिक्रम हेतै, कनि में अंतर हेतै, लेकिन सभक भाषा मैथिली छी। और एहि क्रम में जेना हम कहलहुँ कि पूर्णिया में केलहुँ, मधुबनी में केलहुँ, दरभंगा में केलहुँ, सरिसब पाही केलहुँ, एखन मोतिहारी में हमरा सबके कार्यक्रम रहै, 3 4 5 टा और कार्यक्रम रहै, लेकिन एहि बेर फरवरी से कोरोना केहन भऽ गेलै जे अंतिम समय हमरा सबके 3 4 टा जे 5 टा कार्यक्रम ओ नहि कऽ सकलहुँ। एक हमरा सबके कार्य योजना में रहै कि मिथिलांचलक प्रत्येक जिला में या तऽ चेतना समिति या ओहिठाम जे कार्यरत संस्था छथि तिनका सौजन्य से के मेल से कोनो ने कोनो कार्यक्रम कयल जाय, जाहिसँ जे जे मिथिला मैथिली के जे एकटा किछु जागरूकता छै, भले ओ कवि सम्मेलन हुए, विचार गोष्ठी है, कोनो सेमिनार हुए या एहि तरहक परिचर्चा हुए, ओहि तरहक कार्यक्रम कयल जाय जाहिसँ ई जे गतिविधि छै एकरा से विस्तारित रूप से हमसब सबठाम लऽ जा सकी। और ई चेतना समिति के प्रयास छै। आब देखियौ अगर ई फेर जँ सामान्य स्थिति होइ छै तऽ पुनः ओ जे हमरा सबके कार्यक्रम रहै या कार्य योजना है अगर हमसब कार्यान्वित करबाक प्रयास करब। जी सर, एकटा बार बार ई प्रश्न उठै छै जे एखन तऽ ई कार्यक्रम के अपने बात केलियै, विविध कार्यक्रम के ओकरा सांस्कृतिक कार्यक्रम के नाम हमसब दै छियै, पर एकटा कंस्ट्रक्टिव प्रोग्राम जकरा कहै छै, पूरा एकटा संरचनात्मक एकटा ढांचा बना कऽ ग्रामीण स्तर पर, कियाकि एखन भीम बाबू के संभवतः जुड़बा में किछु कष्ट भऽ रहल छनि, नेटवर्क हुनका नहि काज कऽ रहल छनि, ओ जुड़ता स्वयं। हुनकर एकटा पोथी हमरा लगमे अपन समाज आ शिशु शिक्षा, ओहिमे किछु लिखने छथि, ओहिमे से हम पढ़बाक चेष्टा करब। पर ई प्रश्न तऽ छै जे ग्रामीण स्तर पर, कियाकि भाषा खाली सांस्कृतिक कार्यक्रम से जीवित रहतै से बात नहि छै, तऽ निश्चित तौर पर ओकर जे संरचनात्मक जे जे प्रक्रिया हेतै आ ओकर जे एकटा रूपरेखा हेतै, ओकर ढांचा हेतै, ओ बेसी गंभीर हेतै आ बेसी दूरगामी हेतै। तऽ ओहि ओहि क्रम में जे छै से चेतना समिति के एखन तक कोनो विचार या कोनो रूपरेखा या कोनो तरीका के प्रोग्राम जे छै से अपने सब डेवलप कऽ सकलियै कि नहि कऽ सकलियै या, ई चिंतनीय बात जे छै से हमरा सबके लागि रहल है। जी, कियाकि बहुत पैघ संस्था छै, जिम्मेदारी पैघ है। एकटा ई भेल रहै हमरा सबके एकटा विचार छलै कि एहि क्रम में एकटा जे जनप्रतिनिधि लोक छथि, मुखिया सरपंच एहि टाइप के लोक सेहो एकटा बजायल जाय आ हुनका में से प्राइमरी स्टेज पर प्राथमिक रूप से जे स्वशासन कहियो या सेल्फ गवर्नमेंट कहियो, ओहिमे हुनकर जिम्मेदारी बढ़ि छल। एकटा कार्यक्रम करबाक हमरा सबके योजना रहै, चूँकि निश्चिते कहलियै खाली सांस्कृतिक कार्यक्रम तऽ रूप छै, लेकिन ओकरा संगे संगे और जे कार्यक्रम छै विचार गोष्ठी, चूँकि एकटा अपना एहिठाम की भऽ गेल कि धीरे धीरे मैथिलीक जे जे एकदम प्राइमरी लेवल पर जे विचार में कोनो स्तर मैथिली लोक पढ़ै बाजै, अब यहाँ गाम गाम पहिने मैथिली नाटक होइ छलै, कोनो त्योहार ओ धीरे धीरे बंद भऽ गेलै। अहाँ जब देखबै तऽ ओकर संख्या एकदम कम भऽ गेलै। ऑर्केस्ट्रा जुग गेलै, ऑर्केस्ट्रा भऽ छै, किछु भऽ छै, तऽ मौलिकता रूपसँ जे लोक ओहि बहाने 10-20 आदमी ओकर करैत रहए, ओहिमे जुड़ैत रहए, ओकर दर्शक वर्ग बनैत रहै, तऽ मैथिली के जरूर भेलैए। और समिति के ई कार्यक्रम छै, एखन तक हमसब नहि कऽ सकलहुँ, ओकरा स्वीकार करबा हमरा खर्चा नहि अछि। आन ठाम केवल हमसब सांस्कृतिक कार्यक्रम नहि केलहुँ हेँ, जेना अपने कहलियै कि बाहर जे हमसब गेलहुँ तऽ मात्र सांस्कृतिक, बाहर कोनो सांस्कृतिक कार्यक्रम नहि केलहुँ हेँ। एखन जे ठाम ठाम जे भेलैए कार्यक्रम, मधुबनी बा दरभंगा बा सरिसब पाही बा पूर्णिया में, ओ सांस्कृतिक कार्यक्रम नहि छलै, ओ विचार गोष्ठी छलै और मिथिला मैथिली से संबंधित छलै, लेकिन ओकरा कनि और नीचा तक लऽ जाय पड़तै। एहिमे कोनो देखने छियै ग्रामीण स्तर तक और ठाम ठाम गाम में ओहो हमरा सबके समिति चूँकि एते पैघ काज, समिति के तऽ अपन किछु एकटा छोट दायरा छै, संस्था हमर पैघ अछि, लेकिन ओहिमे हमसब आह्वान केने छियै कि जे कोनो संस्था कोनो ठाम छोट संस्था ओ कोनो कार्यक्रम करत, हुनका रिसोर्सेज के कमी हेतनि ओ हमसब ओहि लए हुनकर संग देबनि और जे व्यवस्था हमसब करबै। लेकिन ओहिठाम किछु हमरा वोलेंटियर, जेना हम पूर्णिया गेलहुँ, पूर्णिया हमसब चेतना समिति हम 5 गोटा गेली, ओहिठाम 50 ओ हमरा भेटल, ओहिठाम के सहयोग भेटल, तेहन ठाम भेटल। ई अपेक्षा हमरा सबके लोक से है, हमसब संपर्को कऽ रहल छियनि लोक सबसँ, ओ ठाम ठाम ओ किछु गोटे और आगू आबत। और एहि क्रम में केवल इंडिविजुअल व्यक्तिगत स्तर पर नहि, जे आर संस्था सब छै, जे आर कोनो संस्था सब चेतना समिति मैथिली मिथिला के नाम पर जते मिथिली चिंतक छथि, हित चिंतक छथि, ओहि संस्था सबसँ सेहो हमर अनुरोध है। ओहुना एखन चूँकि कार्यक्रम बहुत गोटे देख रहल हेता, ओ सब संस्था सेहो जँ कोनो कार्यक्रम कोनो बनाबे ओहिमे चेतना समिति के सब तरहक सहयोग हमसब तैयार छी। हमरा सबके हुनका सबके जेना कहै छै कन्हा में कन्हा से मिला कऽ ठाढ़ भेनाइ, एके संगे चलि कऽ ओ हमसब तैयार छी। ओहि कार्यक्रम के करब, ओकरा हमरा सबके करबाक या ओहि कार्यक्रम के हमसब करब। हाँ, क्योंकि अपने दूटा बहुत महत्वपूर्ण बिंदु पर जे छै से ध्यान आकर्षण के लिए, जे मानवाधिकार के अहाँ बात केलिए, जे मातृभाषा एकटा मानवाधिकार छै, बहुत पैघ बिंदु के जे छै से अपने सामने आनलियै है। तऽ ई मात्र शिक्षा के बात नहि छै, एकटा ओहि पूरा क्षेत्र के मानवाधिकार के सेहो बात छै। आर ताहिसँ जे बहुत रास संस्कृत पर पहाड़, हमरा संस्कृत के चोट बजतै जो हम बिसरि आब जेना ओहि के कार्यक्रम पर जी कहल जाय। हां नहीं कहल जी, जेना एखन मखान के लेल हां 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 देखलहुं, ठीक है कहलिए। एखन मखान के लेल जे बात भऽ रहल छै, एखन की भेलै, जेना मखान से बात भेलै, मखान के बात भेलै, ओकरा जे छै से बिहार मखान कऽ देल गेलैया। काल्हि अहाँके किछु दिन पहिने जे छै से ओली साहब कहने रहथि जे राम जे छै से ओतऽ छनि, ठीक कहलो कोनो बात नहि, की कहै छै, काल्हि के सीता चलि जेती, काल्हि अहाँके सब किछु छीन लेल जायत, मतलब कियाकि अहाँके कोनो राजनैतिक जे छै से एखन तक भूमि नहि अइ, तऽ तकर ई तऽ मतलब नहि छै। आब सांस्कृतिक राष्ट्रवाद के एकटा नव अध्याय शुरू भऽ रहल छै देश में, राम मंदिर बनि रहल छै, ऐतिहासिकता प्रूफ भेलै, राम मंदिर बनलै। तऽ तहिना जहन जहन ई तय छै जे मैथिली हमर ओहि भूभाग के ओहि क्षेत्र के भाषा अइ, तहन एकटा भाग के संस्कृति दऽ कऽ दोसर भाग के संस्कृति केना छीनल जा सकै छै? और एहि लए जते पैघ संस्था जे ऑलरेडी छै हमरा सबके पास, चेतना समिति मने मैथिली के एकटा जेकरा कहि सकै छियै जे नामचीन संस्था, सब सब तरीका से राजनीतिक रूपे सक्षम छियै, भाषाई तौर पर सक्षम छियै, आर्थिक तौर पर सक्षम छियै, तहन अपने के महती दायित्व बनैया जे ओहि क्षेत्र के मानवाधिकार के लेल जे छै से अहाँ सबटा अधिकार के लेल आगाँ आबियै आर सब गोटा के एकटा छत के नीचा में अनियन आर सब गोटे जे छै से संग लड़ी। संभवतः हमरा लगैया इएह हमरा रास्ता देखाइ पड़ि रहल अइ। नहि नहि, एहि क्रम में तें जे छै पिछला वर्ष से हमसब एकटा अंतरराष्ट्रीय मैथिल संस्था सम्मेलन केने रही। ओ मैथिल संस्था सम्मेलन के देशक लगभग 81 संस्था कहलहुँ, चूँकि संस्था सब बहुत गोटे सब ठाम अपना अपना ढंग से काज करै छथि, तऽ ई जे छै से ओकरा भेलै कि सब संस्था के हमसब एकठाम जोड़बाक प्रयास केलहुँ कि अपने सब गोटे बैसू आ सब मिलके की कार्य जो नेटवर्क खत्म भऽ गेल है। भीम बाबू संभवतः नहि आबि पाबि रहल छथिन, अथी पर नहि एहिसँ जुड़ि पाबि रहल छथिन, ओ किछु हुनका दिक्कत भऽ रहल छनि। एनामे हुनके पोथी जे छनि एकटा, ओहि पोथीसँ हम किछु जा तक उमेश मिश्र फेरसँ जुड़ै छथि ता तक अपना सबके समक्ष जे छै से किछु बात जे छै से हुनकर ओहि पोथीमे से जे छै से आइ भोरे जे छै से पठेने रहथि, ओहिमे से हम किछु पढ़ऽ चाहब। आर तकर बाद हम चेष्टा करै छी जे हुनका जे छै से केना मचान पर आनि कऽ सोझे हुनकासँ सोझे अहाँ सब जुड़ि सकी आर बात भऽ सकै। अपन समाज आ शिशु शिक्षा हुनकर लिखल किताब छनि, जाहिमे ओ किछु बात के बहुत फरिछा के लिखै छथिन। बहुत क्रमिक रूपे ओ देखा रहल छथिन जे गाम केना धीरे धीरे मरलैया, गामक मरब। तकर बाद साफ कहै छथिन जे जेकरा आइ हमसब पिछड़ा वर्ग या दलित वर्ग करै छियै, हुनकर संख्या, जनसंख्या और हुनकर अथी जे छै से बेसी छनि, धनिक कम छथिन। आर तकर बाद जे छै से ओ जे अपन सबके देशी शिक्षा जे जेना चटिसारि रहै, जेना चौपाड़ि रहै, ओकर की व्यवस्था रहै, ओकर की घरे घरे व्यवस्था रहै, घरक दलान पर केना जे छै से सुगम सुलभ व्यवस्था रहै, ओहिमे बच्चा सब पढ़ैत रहै। आर जे प्राथमिक शिक्षा में जे छै से ओकरा जे मूलभूत शिक्षा जे छै से देल जाइत रहै, तकर वर्णन करै छथिन। संगहि जे छै से ओ क्रमिक रूपे आबै छथिन फेर जे केना अपन सबके मिथिलाक्षर हेरा गेल, मिथिलाक्षर जे छै से लऽ लेल गेल आर ओकर जगह पर जे छै से दोसर लिपि सब जे छै से अपना सब पर थोपि देल गेल, तकर एकटा जे कन्फ्यूजन भेलै, जे बीच के एकटा समय रहै जाहिमे 2-3 टा लिपि से जे छै से सबके लगातार जे छै से सीखऽ पड़लै, ओ ओकर जे भार छै ओकर चर्चा करै छथिन। बहुत ही हमरा लगैए जे बाल विज्ञान के जे छै से मनोविज्ञान के जे छै से बहुत नीक जे छै से एहिमे देखेने छथिन। तकर बाद ओ एकदम स्पष्ट तौर पर बाल साहित्य के तरफ केना मैथिल साहित्यकार सबके ध्यान नहि रहनि, बाल साहित्य के रचना नहि कयल गेल, ताहि पर जे छै से आबै छथिन। आ खूब नीक से एहि बात के कहै छथिन जे ई एकटा कहि सकै छियै जे किछु साहित्यकार के छोड़ि कऽ, जेना मनबोध के नाम लै छथिन, ओहिमे रघुनंदन दास जी के नाम लै छथिन, आर किछु साहित्यकार के सुरेश झा सुमन के नाम लै छथिन, जे किछु रचना भेलै बाल साहित्य के, पर जतेक यथेष्ट रचना हेबाक चाही रहै से नहि भेलै। आ तकर नतीजा ई भेलै जे बाल साहित्य या बच्चा के शिक्षा अपन भाषा में केना देल जाय से पोथी के रूपे गायब भऽ गेलै। कोनो भी पोथी जे छै से उपलब्ध नहि छलैया जे अहाँ बच्चा के जे छै से पढ़ा सकिए जे ई किताब छै बौआ अहीं लए, ई किताब अहाँ पढ़ू और एहिसँ अहाँ मैथिली सीखू, एकर जे छै से ई पूरा परिदृश्य जे छै से गायब भऽ गेलै। तहन जे छै से दूटा चीज के ओ बहुत मजबूती से चर्चा करै छथिन। एकटा जे दरभंगा राज के समय में जे छै से मैथिली के जगह हिंदी के जे छै से रिप्लेस कऽ देल गेलै, और दोसर फेर जे दोसर जे अन्याय भेलै ओ ई जे जहन अपन सबके रिपब्लिक बनऽ लागल, जहन अपन सबके संघ बनऽ लागल, भारत एकटा संघ छै, ओहि संघ के जहन निर्माण हुअ लगलै तऽ राज्य के बंटवारा भाषाई आधार पर भेलै, पर ओहि भाषाई अधिकार में जे छै से कतौ ने कतौ अपना सबके स्थान नहि भेटल। एकर चर्चा ओ फेरो करै छथिन जे फेर अन्याय भेल, कियाकि अपन सबके नेता के जे छै से राजनीतिक चेतना के स्तर पर कतौ ने कतौ जे छै से मिथिला के स्थापित करे के जे छै से नहि रहनि। तऽ एहि सब बात के चर्चा ओ करै छथिन। दुर्भाग्य कहि सकै छी जे ओ नहि जुड़ि पाबि रहल छथि किछु तकनीकी कारण से। हम चेष्टा करब, फेर यात्रा जारी रहत, हम चेष्टा करब। लेकिन एखन उमेश मिश्र जी जे छै से बहुत शानदार, बहुत जे छै से बहुत नीक बात सब कहि रहल छथि, बहुत नीक बिंदु के चर्चा केलथि है, मानवाधिकार के चर्चा केलथि है, शिक्षा के चर्चा केलथि है, केना फंडामेंटल राइट शिक्षा लेनाइ, एहि बात के चर्चा केलथि है। तऽ एकटा समिति के तौर पर, एकटा एकटा संस्था के तौर पर हुनकर आर की भूमिका भऽ सकैत है, हम सब चर्चा के आगाँ बढ़ाबै छी। जी अपने के संभवतः कनेक्शन टूटि गेल रहे की? बीच में हम कटि गेल छलहुँ, फेर एलहुँ। नहि नहि ठीक छै सर, बीच में कटला से कोनो बात नहि छै, लेकिन हमेशा जुड़ल रहियो, फेर जुड़ि जइयो से। नहि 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 तऽ से कहलहुँ हँ जी, ताहिमे मने जे हमरा सबके समझमे आबि रहल अछि जे एकटा कहै छै मूलभूत काज केनाइ, मौलिक परिवर्तन केनाइ, सांस्कृतिक कार्यक्रम एहि सब तऽ ठीक छै, अपना जगह छै, पर जकरा कहै छै एकटा मौलिक परिवर्तन के जे आशा हमसब चेतना समिति से कऽ रहल छियै जे ग्रामीण स्तर पर जेना अपने किछु काज के चर्चा केलियै, तेना आगू एहन रूपरेखा किछु बनि सकै छै कि? आब दोसर जखन इलेक्शन के टाइम छै, एखन चुनाव के समय छै, आर 1 महीना एखन आगा के काफी क्रूशियल अछि, काफी महत्वपूर्ण अछि। ई 1 महीना के इस्तेमाल चेतना समिति केना करे के चेष्टा कऽ रहल छथिन? किछु रूपरेखा योजना किछु बनि रहल अछि? देखियौ, एखन एखन तऽ किछु दुर्भाग्य एहन भऽ गेलै नहि हैत। खाली एनसीईआरटी के सब हजारों चिट्ठी लिखलियो से किछु नहि हैत। राज्य स्तर पर एकरा आंदोलन के रूप में बनाबऽ पड़त और अपने सबके राजनीतिक पहुंच काफी है जी। नहि नहि, हम पहिने अहाँके कहि देलहुँ कि एखन जे छै ने से जे पृष्ठ हमरा भेटल है, लेकिन ओ आब काज बेसी भऽ गेलै। ओहिमे एकटा जेना भऽ छै ने कि जखन जखन देखियौ सरकार के स्तर पर होइ छै, सरकार के जे स्तर पर मैथिली संगे बहुत उपेक्षा छै, एहिमे कोनो दुमत नहि छै। हमसब बहुत डेलीगेशन लऽ कऽ जहन जाइ छियै तऽ हमरा सबके राजनीतिक रूप से एहन है कि जखन जखन मैथिली के प्रभाव होइ छै, ओ डॉक्टर अमरनाथ झा के समय में सेहो छै कि 1926-40 में प्रयास केलनि तऽ और ने मैथिली में शिक्षा के, जब अहाँके बुझल हैत मैथिली में शिक्षा देबाक एकटा मीटिंग में ओ ओकरा प्रस्तावित पास करा देलखिन। ओहि समय के परिपाटी के अनुसार ओ दोसर मीटिंग में ओकरा कन्फर्म भेलाके बादे ओ कार्यान्वयन होइत रहे। दोसर दिन मीटिंग में एहन डेट राखल गेलै जाहिमे ओ अनुपस्थित रहत, ओहिठाम सब पूछक रहि गेलै कि मैथिली के हटा देल। एखन आब बिहार में स्थिति छै जेनाकि अहाँ जनै छियै कि एखन कन कन सब्जेक्ट छै एजुकेशन, केंद्रीय सरकार के सेहो भूमिका हेतै, राज्य सरकार के सेहो भूमिका हेतै। राज्य सरकार ओहिठाम जहन कोनो प्रस्ताव होइ छै तऽ ई अत्यंत दुखद छै कि मैथिली, मगही, भोजपुरी, अंगिका, बज्जिका के सब एक संगे मिला दै छै। तऽ ओ ई कहै छै कि मैथिली में ई जे करब तऽ भोजपुरी के सेहो करऽ पड़त। हमरा सबके स्टैंड ओहिमे एकदम क्लियर है कि मैथिली एते संघर्षक बाद संविधानक 8म अनुसूची में स्थान प्राप्त एकटा भाषा छै, जकर स्थान दोसर भाषा से निश्चित रूप से भिन्न छै, किछु भिन्नता छै तखने ने ओकरा अष्टम अनुसूची में ओहि भाषा के स्थित, ओकर समृद्धता, ओकर व्याकरण, ओकर प्रचार प्रसार, तखने अष्टम अनुसूची। आबो जो ओकरा एके प्लेटफॉर्म पर एके ठाम राखि देल जाय, ओहि ठाम से विवाद ओहि ठाम से होइ छै, उपेक्षा के ओहि ठाम से सूत्रपात बीजारोपण भऽ जाइ छै। मैथिली को ई सुविधा दे तऽ भोजपुरी के देबऽ पड़त। हमरा भोजपुरी के कोनो सुविधा भेटे, मगही के कोनो सुविधा भेटे, ओहिसँ कोनो से विरोध नहीं, लेकिन हमर हमर जे हमर जे अधिकार है से हमरा भेटना चाही। आ ओहि ला निश्चित रूप से तऽ एकटा आब अपना ओहिठाम किछु गोटे के ई मांग छनि कि राज्य सरकार ओकरा अनिवार्य रूप से मैथिली के लागू कऽ दिया। जँ अनिवार्य भऽ जेतै, हुनको कहब कथ्य ठीक छनि कि बंगाल में बंगाली जे छै ओतऽ रहनिहार के बंगला पढ़ऽ पड़ै छै, महाराष्ट्र में रहै वाला के मराठी पढ़ऽ पड़ै छै, उड़ीसा में रहै वाला के उड़िया एकटा भाषा के रूप पढ़ै छै। हमरा कहल जाइए, हमरा संगे हमरा कहल जाइए कि अहाँ चाहब तहन पढ़ायल जायत। एहिठाम विभेद छै। विभेद ई छै कि हमरा कहल जाइए जँ अहाँ कहबै कि हमर मातृभाषा है तखन अहाँके मातृभाषा पढ़ायल जायत। ओकरा कहल जाइ छै कि नहि, महाराष्ट्र के भाषा मराठी छै तऽ अहाँके मराठी पढ़ऽ पड़त। एहिठाम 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 पढ़ऽ पड़त, बंगला पढ़ऽ पड़त, उड़िया पढ़ऽ पड़त, असमी पढ़ऽ पड़त। तऽ जे भाषा जे छै ओ अपना ओहिठाम कहल जाइ छै कि अहाँ जब अहाँके मातृभाषा जो अहाँके हम अधिकार दऽ देलहुँ, जो हम अहाँके भाषा मातृभाषा है तऽ मैथिली पढ़ायब। ओहि कालमे हमसब पिछड़ि जाइ छी एहि दुआरे कि ओ जे स्पष्टता अगर ईमानदारी पूर्वक करी तऽ अपना एहिठाम जेना कहलहुँ कि एक तऽ बहुत गोटे नहि छथि, आ जे अपनामे सँ कनि अभिजात्य वर्ग छथि ओ तऽ हुनकर बच्चा तऽ ए फोर एप्पल पढ़नाइ आ बी फोर बैट पढ़नाइ ज्यादे श्रेयस्कर बुझै छथिन। ओ अ सँ अनार आ ल सँ लताम पढ़नाइ अपना बच्चा दिस नहि ध्यान दै छथिन। ओहिमे एकटा जनचेतना के आवश्यकता छै, ओहि जनचेतना के आवश्यकता छै। दोसर हमर जे सरकार लग मांग जाय, जेना कहलियै एनसीईआरटी के चिट्ठी लिखलियै, एहिठाम हमसब लिखलियनि, और संस्था लिखथिन व्यक्तिगत। आब हमसब राज्यो सरकार के चिट्ठी देबनि, राज्य सरकार के प्रतिनिधि सब, प्रतिनिधिमंडल सब हमसब कए बेर भेंट केने छी, एहन नहि छै। हमर प्रतिनिधिमंडल कए बेर राज्य सरकार से भेंट केलक, फेर हमसब भेंट करबनि, चिट्ठियो देबनि। लेकिन फेर वएह बात हेतै, या तऽ हमर राजनेता जे छथि, हमर जे जनप्रतिनिधि छथि, ओ तते सशक्त होयत जे एखन सरकार छै ओकरा पर दबाव डालत कि अहाँके करऽ पड़त। तखने जेना कहलहुँ कि बंगला बंगला में बंगला वाला के बंगला भाषी के तऽ ई नहि कहऽ पड़ै छै कि अहाँ डिक्लेयर करू कि अहाँके मातृभाषा बंगला तखने अहाँ पढ़ायब। ई हमरा एहिठाम स्थित एहि लए अहाँ आब अहाँके लड़ाइ ओहिठाम जाकऽ लड़ऽ पड़त कि सरकार ई बाध्य भऽ कऽ हमर मातृभाषा में शिक्षा के व्यवस्था कराबै, पढ़ऽ पड़े विद्यार्थी के या जे शिक्षा छै तऽ ओहि लए जागऽ पड़त। ई निश्चित रूपसँ जन आंदोलन के अलावा एकर कोनो दोसर उपाय नहि। जन जन सहमति, जन आंदोलन आ जन प्रतिनिधि के मने सबटा जन जे जन जन जने जे सर एकटा बात ओहिमे ऐड करऽ चाहब, जेना शिक्षा और स्वास्थ्य ई दुनू जे छै से कंकरेंट विषय छै, मने ई राज्य और केंद्र के बीच के विषय छै। ओहिमे राज्य के पास अहम अधिकार छै। जेना जेना एखन कोरोना भेल तऽ राज्य सरकार ई निर्णय लेलखिन ने जे लॉकडाउन भऽ जाय, लॉकडाउन भऽ जाय तऽ सबके घर में घुसा देलखिन, कियाकि राज्य के स्वास्थ्य के लेल जे छै से आवश्यक विषय सोचले। तहिना ई बात जे कहै छथिन जे अहाँके चाही कि नहि चाही, रादर जिनका नहि चाही, एहिमे एहिमे बहुत स्पष्ट रूपे जे छै रूपरेखा ई हेबाक चाही, जिनका नहि चाही हुनकर संख्या अगर 30% के आसपास छनि तहन हुनका लए जे छै से जकरा कहि सकै छी ऑल्टरनेटिव व्यवस्था जे छै से कयल जाय। लेकिन नहि चाही के सवाल कतऽ पैदा होइ छै? ई चॉइस जे छै से किया देल जाइ छै? लॉकडाउन में चॉइस देलखिन ने कि जे घर निकलऽ चाहै छी कि नहि निकलऽ चाहै छी, तऽ तहन फेर ई जे छै से जहन मातृभाषा के इम्प्लीमेंट कराबै छनि तऽ तहन ई चॉइस के पूछे के की मसला छै? तें हम कहलहुँ ओहि लए ओ तऽ सरकार ओहि लए ओहि लए छै, जो नहि मानता तऽ सरकार अपने से काजऽ पड़े या हमरा सबके एते सशक्त होबऽ पड़त, हुनका जबरदस्ती कराबऽ पड़त। कते या तऽ सरकार अपने सबसँ बढ़िया भेल, आ जो नहि करैया तऽ हमर एहन आंदोलन हुए। एखन जे करी कि चुनावक समय सबसँ बहुत महत्वपूर्ण समय, हम जनप्रतिनिधि छथि हुनका सबके एकटा और संवाद भेल छल, हम इएह कहलियनि कि एखन सबसँ बेसी हमरा सबके ई दायित्व भऽ गेलै कि जनप्रतिनिधि जे हमरा सबके छथि हिनका पर दबाव देबऽ पड़त, हिनका बुझबऽ पड़त कि अहाँके एहिठाम मैथिली में सब काज करबऽ पड़त, अहाँके सरकार के ओहिठाम ई प्रेशर देबऽ पड़त कि हमरा क्षेत्र में हमर मातृभाषा मैथिली में शिक्षा हुए। ओ ओ और बेसी जहन कि सरकार, जहन कि केंद्रीय सरकार के डिक्लेरेशन भऽ गेलै कि 5वा क्लास तक मैथिली मातृभाषा में शिक्षा देल जाय। एतबे टा नहि, एकटा और महत्वपूर्ण पॉइंट जे है जे अहींके हम परिचर्चा में सुनैत रही कि लोग अक्सर कहै छै, कहै छथि कि मैथिली के लोग कहत कि मैथिली पढ़ने की हेतै, मैथिली पढ़ने की हेतै या ओकर नहि। तऽ ओहिमे एकटा हम कहलहुँ एखन जे एकटा एलैए ताहिमे देल गेलैए कि सरकार के एहि के करै लए से तीनू में एहि जे जे भाषा अइ ताहिमे जे रीजनल लैंग्वेज अइ ताहिमे सरकार के मैसिव इन्वेस्टमेंट करऽ पड़तै कि ओहिमे टीचर शिक्षा के में होगा, ओहिमे टीचर के में और नौकरी के सेहो बहुत पैघ से एकटा प्रोस्पेक्ट हेतै, एकटा संभावना बनतै एहिमे बेसी के बेसी लोग के अपना मातृभाषा के लिए टीचर बहाल करबाक जो उल्लेख एलैए 4.13 में ई भेलैए। एक सेकंड हम कनि पढ़ि दै छी ओकरा। जी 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 ठीक छै। तऽ ओहिमे एलैए कि एहि राज्य में जे एहि राज्य में अपना मदर टंग में टंग में मातृभाषा में या क्षेत्रीय भाषा में विशद पैमाना पर से ओहिमे इन्वेस्टमेंट होना चाही और ओ जे जखने हेतै जाहिसँ कि लोकके अपना भाषाके माध्यम या तऽ भाषाके माध्यम ओहिठाम और छै या तऽ मैथिलीमे हेतै आ जे पुस्तकमे मैथिलीमे पुस्तक नहि हेतै तकर मीडियम ऑफ इंस्ट्रक्शन को सब बुझाओल बुझाओल जा मैथिलीमे। एहि दुआरे मैथिली भाषा टीचरक जो बहाली हेतै एकटा जो होइ मैथिली पढ़ने किया ओहो मे ओहिमे जो बहाली हेतै तो इन्वेस्टमेंट बेसी हेतै टीचर के लोग एकटा प्रोस्पेक्ट इहो लोग के बुझबऽ पड़तै, इहो लऽ कऽ कहऽ पड़तै। ई जे छै एहन नहि छै कि एकरा सँ एना केला सँ अहाँके से स्कोप नहि छै। स्कोप में मैथिली में जॉब हमरा सबके मातृभाषा में शिक्षा भेटत तऽ ओकरा स्कोप सेहो बढ़तै, ओकर हेतै। जो हमसब सब काज मैथिली में कर रहल जेनाकि एखन हमरा सबके अधिकार भेटल अछि अहाँ अपन कोनो काज मिथिला में मैथिली में कऽ सकै छी, अहाँ कोनो दरखास्त कोनो चिट्ठी अहाँ मैथिली में दऽ सकै छी। जो अहाँ मैथिली में सब गोटे बेसी दरखास्त देबऽ लगता तऽ ट्रांसलेट अनुवादक राखऽ पड़तै सरकार के, अनुवादक बात लोग एहन नहि छै कि मिथिला में मैथिली में धीरे धीरे जो मैथिली के प्रयोग बढ़तै, मैथिली के हमसब आत्मसात करबै, मैथिली में काज केनाइ शुरू करबै तऽ शिक्षकक बहाली, अनुवादकक बहाली, क्रम क्रम मैथिली में ई स्कोप सेहो एकटा बढ़तै। एहि बात सबके जानकारी एखन जे छै से हमसब ठीके केवल नहि छै हमरा सबके दायित्व अछि, चेतना समिति के सेहो दायित्व छै। हम संगे जते संस्था छै जे क्षेत्र में, चूँकि चेतना समिति देखियौ हमरा सबके एकटा संस्था जरूर छै लेकिन हमर कोनो सर अहाँ सब आगू बढ़ियौ, आगू आगू बढ़ियौ सर, आगू बढ़ियौ, लीड लियौ, हम सब सब तैयार छी संग आबै ला, आगू तऽ बढ़ियौ। हँ नहि सएह कहलहुँ कि वोलेंटियर कोनो हमरा लग तऽ हमर एकटा 10 15 20 50 आदमी के कमिटी 1000 मेंबर हेता, ओहो मेंबर में लोग सब ख्यात एक बेर बनि गेला तो ओ जे आंदोलन, लेकिन आंदोलनी बहुत छै। हम ई कहलहुँ कि मैथिली लए इंडिविजुअल स्तर पर काज करे वाला से बहुत लोग छथि, जीवनदानी छथि, अनुदानी छथि, मिथिला के एहन किछु तऽ सब गोटे के लऽ कऽ ओ काज पटना में कम रहै छी, हम पटना में कम रहै छी, बेसी घर में बेसी घूमै छी तऽ नीक लगैया घूमनाइ, तऽ ओहिमे देखै छी बहुत काज। लेकिन एहि दिशा में सबके लऽ कऽ एकटा समन्वित रूप से से काज करबाक आवश्यक छै। लोक के एकटा ई जे छै कोनो लड़ाई एकटा अंतिम मुकाम पर हमसब बहुत कुछ के हमरा सबके 8म अनुसूची में स्थान भेट गेल। आब भऽ गेलै कि जो गोटे करतै तऽ सब चाहता, तऽ जो हमसब बहुत नजदीक पहुंच गेल छी। एक आंदोलन के जो ई करबै तऽ हमरा सबके प्राथमिक शिक्षा में जहिया शिक्षा के प्रारंभ, ई तऽ जरूर छै अनर्गल छै, अहाँ स्थिति में पढ़बै छियै, अहाँ बीएससी में पढ़बै छियै, यूपीएससी में परीक्षा दऽ सकैया, पीएचडी भुवनेश्वर में जे एनसीईआरटी के केंद्र छै ओहिठाम 10 महीना के कोर्स छै, मैसूर जे अहाँके भाषा संस्थान है अखिल भारतीय ओहिठाम मैथिली के छै, सबठाम ऊपर साहित्य अकादमी मैथिली के सब काज के करैया। जड़ि हमरा सबके कमजोर, तब ई बात समझ भाषा के जे जड़िए कमजोर एकदम तऽ ऊपर चलत, जड़ि के मजबूत होयब आवश्यक छै। आ ओहिमे समिति दिस हम अपना व्यक्तिगत रूप से सेहो कहै छियै एहि बात के, चेतना समिति के समिति आ चूँकि हम कहलहुँ हमरा सबके सब जे काज होइ छै हमर समिति ओकर निर्णय लैया, तें ओकरा हमसब करब। लेकिन हमरा विश्वास है कि चेतना समिति एहि काज में जरूर हम जे निर्णायक भूमिका कहियो, अहम भूमिका कहियो, आगू बढ़बाक भूमिका हमसब करब। हमसब इहो काज करब एहि खास कऽ एहि विषय पर अहूँ के संग लेब आ जते एकटा संस्था छै तिनको सबके एकटा जे छै बैसार कऽ कऽ एकटा रूप बनाबी। अल्टीमेटली तऽ सब आदमी के इएह काज, हम संस्था सबके कहै छियनि, हमरा सब गोटे के एकेटा काज उद्देश्य है कि मिथिला मैथिली के विकास कोना हुए, तऽ ओहिमे तऽ कोनो दू मत छै नहि। तऽ मिथिला मैथिली के विकास हम सबसे निरंतर प्रयास करब। और मैथिली विकास, हाँ, विकास लए किछु आर करऽ चाह कहऽ चाहबै सर? हम एखन भीम बाबू हमरा लगैया जे जुड़ि नहि पाबि रहल छथिन, सम्भवतः नहि करीब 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 भऽ गेलै समय। तऽ हम ई कहब सर, अन्तमे किछु किछु प्रश्न सब आबि रहल यऽ, प्रश्न सब हम लेबऽ चाहब दर्शकसँ जे सब छनि से पूछऽ चाहै छी, कोनो ओहिमे अगर कमेंट के अलावा किछु प्रश्न छनि तऽ। दोसर जे एकटा बात बहुत आवश्यक छै जे कोनो व्यक्ति या संस्था के जकरा कहै छै जमीन पर लीड लेनाइ, जमीन पर जे छै से लीड लेबाक बहुत आवश्यकता छै। आ हमरा लगैए जे यात्री के स्थापित संस्था से बढ़िआँ जे छै से कोन संस्था रहथिन जे अपने लीड लिए आगू बढ़िए। आर आब जते गोटा के अपने सब मान सम्मान आ पाग दोपटा पहिरेने छियनि हुनका सबसँ ई पुछबाको समय जे छै से आबि गेलैए जे हमरा सबके संग ठाढ़ रहू आर तखने जे छै से आगू अपने सबके सम्मान चालू रहत, नहि तऽ हमसब दोसरो रूप जे छै से लऽ सकै छी। जी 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 किछु कमेंट सब छनि। सबसे पहिने किरण लिख रहल छथि मैथिली भाषा के। जी एहि बीच में एक जे हम अहाँके देखबैत रही आवाज स्पष्ट नहि आबि किरण कह रहल छथि, बहुत हाँ नीक बात कहि रहल छथि, मैथिली के पंचकोशी कहब सन संकुचित मानसिकता से ऊपर उठऽ पड़त, अपने यथार्थ कहल। राजन झा कह रहल छथि, चेतना समिति मैथिली शिक्षा लेल सरकार लग की ठोस डेग आवाज उठा रहल छै। राजन एकटा गुवाहाटी में काज करै छथि मैथिली लेल, आर युवा सब जे छै से काफी दृढ़ रूपे जे छै से खास कऽ कऽ मातृभाषा के जहन एकटा ट्रांसफॉर्मेटिव नेशनल राष्ट्रीय शिक्षा नीति एलै तऽ ई सब काफी चिंतित छथि। बढ़िया नीक छै जे युवा सब चिंतित छथि। राजन के प्रश्न छनि जे चेतना समिति मैथिली शिक्षा लेल सरकार लग की ठोस डेग और आवाज उठा रहल छै, पूछऽ चाहै छथि। देखियौ, पहिल तऽ छै एखन जे एनसीईआरटी में जहिया नहि भेल रहै तहियो चेतना समिति लिखने छलियै, शिक्षा बिहार में सेहो केंद्र में सेहो एनसीईआरटी के सेहो। एखन जखने एलै तकर बादो हमसब एनसीईआरटी के चिट्ठी केंद्र सरकार के चिट्ठी देलियनि, राज्य सरकार में सेहो हमसब चिट्ठी के रहल छै। एतबा चिट्ठी देलाक बाद हमसब एकटा डेलीगेशन लऽ कऽ बिहार सरकार के मंत्री सबसँ हमरा सब जते विधायक छथि सब हमसब एकटा ई दऽ रहल छनि कि क्रम में एहि आरोप में अहाँ सब प्रयास करू, चूँकि अल्टीमेटली सरकार डिसीजन लेतै, तऽ अहाँ सब सब प्रयास करू और सरकार के बाध्य करबियौ कि सरकार एहि बात के घोषणा करे कि मैथिली में शिक्षण भेल। एकटा हम सब धन्यवाद बिहार में कांग्रेस के जे वर्किंग कमिटी भेल छलै ओ जे ओकरा प्रस्ताव पड़े पारित करे हल में किछो आयत तऽ हमसब मैथिली में प्रयास एकटा और अहूँ दल के लोक सब कहै छनि कि अहूँ सब सब गोटे अपना दल में सेहो बात के घोषणा करू कि जँ अहाँ आयब इलेक्शन अहाँ मैथिली में शिक्षा देबाक प्रयास करब, अपना अपना सबके वचन कम से कम वचनबद्धता राखू, चूँकि एक साल रहत नहि, एक साल में जे नहि छथि तिनका से अपेक्षा करब, जे सरकार अपेक्षो कऽ सकै छी हुनका नहि छथि तिनका क्रम में सरकारक स्तर पर विपक्षक स्तर पर जनप्रतिनिधि अपने के आवाज कनि कटि रहल है सर। जी कनिटा अस्पष्ट आबि रहल है, जेना रुकि रुकि कऽ आबि रहल अछि। अच्छा जी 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 आप बजियौ आप। हाँ आप सही है जी। हाँ चेतना समिति सरकारक स्तर पर से राज्य सरकारक स्तर पर सेहो आ मिथिला मैथिली के मिथिलांचलक क्षेत्रक जते समाज के जनप्रतिनिधि छथि तिनको से संपर्क करबाक पत्राचारक माध्यम से दुनू माध्यम से हम सभी प्रयास कर रहल छी, हुनका सबसे कहियन अनुरोध कहियन आग्रह कहियन प्रयास करी कि सब एकरा सरकार तक के राखत। सर जेना चुनाव आबि रहल छै तऽ चुनाव घोषणा पत्र में जे छै से ई सबके हमरा लगैए जे अथी कऽ देल जाय, एकटा विकल्प के रूप में नहि, एकटा जे छै से मने अगर एना किछु भऽ सकै छै जे सब दल अपन अपन चुनावी घोषणा पत्र में जे छै प्राथमिक शिक्षा में मैथिली के जे छै से अथी करथिन एहि विषय में। जी हमरा से सूचित करें कि कांग्रेस दल कांग्रेस पार्टी की वर्किंग कमिटी के बिहार में मीटिंग छलियै, कोनो ओहि सब हमरा से घोषणा पत्र भेलै तो हम सब कहै छी कि एक दिन आरो सब कोशिश कम से कम वचनबद्धता रहतै कि चुनाव में और एहि के संगे उतरत कि जो तो मैथिली लागू करता। मैथिली के कराबत से, तऽ ओहो काज हमसब सब दल से कऽ रहल छी। तऽ हमरा लगैए जे आर किछु प्रश्न हमरा एना एखन देखाइ नहि पड़ि रहल अछि जे आर किछु लोक सबके प्रश्न छनि। कमेंट सब छनि नीक। हँ, सुनीता झा लेखिका छथि, बहुत पैघ लेखिका छथि, बहुत सारा रास किताब सब लिखने छथि जानकी अवतरण के लऽ कऽ आर बहुत रास। ओ कहि रहल छथि एकटा बहुत नीक बात जे बिनू आंदोलन के किछु आइ तक भेटलैया की? संभवतः कनेक्शन टूटि गेलनि हेँ उमेश मिश्र के सेहो। तऽ आइ अजुका अथी के जे छै से हमरा सबके, अच्छा संभवतः एलथि सर फेर। प्रयास कऽ रहल छथि हमरा लगैया। हमसब जे छै से भीम बाबू आइ नहि आबि सकला अपन सबके संग वार्तालाप में। एकर जे छै से बहुत कचोट रहल, बहुत बेसी कचोट रहल, लेकिन कोनो बात नहि छै, फेर आगू एता। हम तऽ अपन प्रयास नहिये टा छोड़ब, कियाकि हुनका अपना सबके समक्ष अपना सबके संग अननाइ और हुनकर बात, कियाकि बहुत गंभीर बात सब जे छै से ओ कहि रहल छथिन, सुनि रहल छथिन, हुनकर बात के सुननाइ, हुनकर बात के बुझनाइ जे छै अपना सबके वरिष्ठ जे छै से साहित्यकार छथि, एकटा जकरा कहि सकै छियै जे गाम के लऽ कऽ या एकटा मैथिली में जतेक हुनकर साहित्य पढ़लहुँ हेँ, जतेक हमरा तऽ बहुत कम पढ़ल अछि, जे हुनका मानवीय एकटा पक्ष छनि, बहुत ठोस पक्ष छनि, बहुत गंभीर चिंतन छनि, हुनका सुननाइ बहुत जरूरी आवश्यक हैत। एतऽ ओ जरूर एतऽ हमर प्रयास जारी रहत। जी उमेश मिश्र फेर से जुड़ि गेलथि है, जी कहल जाय, अपने किछु कहि रहल छलियै। सुनीता जी के बार बार कटि रहल छै, हमरा लगैया संभवतः जे छै से ई अजुका आइ किछु जे छै से गड़बड़ी बेसी भऽ रहल अइ। बहुत रास सब आर प्रश्न अछि, कमेंट सब मारिते रास अछि। नीक अछि जे अपना सबके सब गोटे के बीच में एकटा एकटा जागरूकता जे छै से जन्म लऽ रहल अइ, कियाकि मुख्यतः जे छै से हमसब सब गोटे अपना आपमे जे छै से एकटा कहि सकै छियै जे जिम्मेदार छियै, एकटा आरोपी छियै एहि बात के जे कतहु ने कतहु अपन भाषा जे छै से आगू नहि बढ़ल। जे जे भाषा सब जे जे क्षेत्र में ओ मातृभाषा सब आगू बढ़ल छै, ओ कहियो जे छै से सरकार के बूते जे छै से आगू नहि बढ़ल छै, एहि बात के ध्यान राखल जाय। ओ सब ओ भाषा भाषी के बूते जे छै से आगाँ बढ़ल छै, चाहे कन्नड़ होय, तमिल होय। बहुत नीक जे छै से एकटा इंटरव्यू देख रहल छलियनि हेँ सदगुरु के, ओ जे छै से ओना राष्ट्रीय फलक पर जे छै से बहुत एक्टिव छथि, लेकिन जहन तमिल हुनकर अथी के बात एलनि, पहचान के बात एलनि, तऽ सीधा सीधा कहलखिन जे रिपब्लिक के निर्माण के समय, संघ के निर्माण के समय जहन अहाँ हमरा हमर भाषा के आधार पर जे छै से देने छी तमिलनाडु, तऽ आइ जे छै से तमिल पर कोनो हमला संघ पर हमला हैत, सीधा सीधा कहलखिन। तऽ तहिना अपना सबके जे छै से ई दुर्भाग्य अछि जे अपन भाषा के आधार पर हमरा सबके जहन ओ प्रक्रिया चलि रहल छल तऽ हमरा सबके राज्य नहि भेटल। आइ भाषा सेहो छीन लेल जाय, ई एकटा दोसर दुर्भाग्य हैत। मखाना छीन लेल जा रहल है, संस्कृति छीन लेल जा रहल है। तऽ एहि लेल साकांक्ष जे छै से अपना सब सब गोटे के रहय पड़त। आर एहि लए जे छै से सिर्फ राज्य या कोनो संस्था के तरफ अपने सब देखैत बैसल नहि रहि सकै छी। तऽ जे जतऽ छी, जतय छी, जाहि कैपेसिटी में छी, जे क्षमता अइ, ओतय से जे छै से अपना तौर पर आंदोलन शुरू करू, जमीन पर आंदोलन शुरू करू, सोशल मीडिया पर कहू, बाजू, बात अपन कहू, चिट्ठी लिखू, सब रूपे जे अपन बच्चा सने मैथिली बाजू, हुनका अपन सांस्कृतिक परिप्रेक्ष्य समझाउ। आंदोलन कए रूपे होइ छै, खाली जे छै से सड़क पर उतरि कऽ आंदोलन नहि होइ छै। आंदोलन के पाछू एकटा बहुत पैघ पृष्ठभूमि रहै छै, एकटा ओकर पूरा बैकग्राउंड छै, ओकर निर्माण जे छै से कयल जाय अपना अपना स्तर पर। आइ के लेल जे छै से विदा लै छी। बार बार डिस्कनेक्ट भऽ रहल अइ, वक्ता के सेहो दिक्कत भऽ रहल छनि, अपना सबके सेहो जे छै से दिक्कत भऽ रहल हैत। तऽ आब फेर आगाँ आयब आर आगाँ प्रयास करब। आइ के लेल एतबे, विदा लै छी, प्रणाम।